हँ हँ आ दाइ आ हैया गे कनिया हैया रिंकू एलै हन आँय आँय रिंकू आ आ बैस बैस भऽ गेलौ बियाह दान सब बहुत सुन्दरसँ भेलौ तोरो लेकिन बड्ड बाबू खर्चा केलखुन हन हँ हँ बड़ बड्ड सुन्दर छथुन दिल्ली रहै छथुन ने हँ हमरा गप भेल छलए कि हँ हँ दुरागमन कहिया छियै अच्छा चारिए दिन बाद हेतऽ दुरागमन ओ 11 दिनपर भेलऽ हन आ भने एक रत्ती घुमै लए आबि गेलऽ आबऽ बैसऽ बैसऽ हँ आब तऽ हमरा सबके समयमे छलै हन जे बेटीके दुरागमन होइसँ पहिने से सब माँ बाबू अड़ोसी पड़ोसी सब सिखबै छलखिन हैया हमहूँ सिखा दै छिअ सुनऽ साउसके केश खोपा कऽ दिहक हँ रोज रोज केश खोपा कऽ देबै टिकली सिन्दूर कऽ देबै रातिकऽ सुतै काल कनि पयर जाँति देबै साउसके सेवा करब हँ हँ ऐँ ई पुतोहुके एकटा बड़का हथियार होइ छै जे साउसके अपना कऽ राखी हँ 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 रोज कनि एक रत्ती दुइओ मिनट पाँचो मिनट कनि पयर जाँति देबनि कनि केश खोपा कऽ देबनि टिकली सिन्दूर कऽ देबनि मुँहे धेने रहब हँ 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 इएह सब लोक पहिनहियो सिखबै छलै आबो कहै छी जे कनि साउसके मुँहे धऽ कऽ रहब हँ हँ आ रिंकू बैस बैस माँ ई की सिखाबै छही तू केश खोपा कऽ दिहन ओ केश खोपा करैवला आब समय गेलै हँ आब से रिंकूके घरवला दिल्ली रहै छथिन दुरागमन भऽ गेलाके बाद 11 दिनपर दुरागमन हेतै हँ हँ आइ 7 दिन बियाहके भऽ गेलै आ 4 दिनके बाद दुरागमन हेतै रिंकू जेतै दिल्ली आ आब ओ केश खोपावला समय नहि छै तोरा सबके टाइममे होइ छलै साउस मायके केश केश खोपा सिन्दूर टिकली ई सब कयल जाइ छलै आब तऽ दिल्ली जेतै तऽ साउसके लऽ कऽ साउस पुतहु सङ्गे ब्यूटी पार्लर जाइ छै बुझलही आ ब्यूटी पार्लरमे सुन्दरसँ तैयार भऽ कऽ आबै छै आब ब्यूटी पार्लरके समय छै आब जे छै से पुतहु केश खोपा करैवला समय नहि छै हँ हँ तहन ई नीक बात कहलही जे साउसके मुँह धऽ कऽ रहै लए प्रेम भावसँ रहै लए किया तऽ साउस खुश घरमे तऽ सब खुश हँ ई नीक बात कहलही हँ हँ ई तऽ नीक बात छौ जेबही बड़ सङ्गे दिल्ली अच्छा ओतौ चतुर्थी सब भऽ जेतै तऽ दिल्ली चलि जेबही बड़ सङ्गे चल ई तऽ बढ़िआँ बात छै आओर खुशीके बात छौ हमरा सबके टाइममे तऽ दुरागमन भऽ गेलाके बाद कए सालके बाद हमसब बड़ सङ्गे गेल छलियै हँ हँ ई सुनिकऽ हमरा सबके बहुत खुशी भेटैए जे बियाह दान भऽ गेलाके बाद जे छै से कनिआँके लऽ कऽ अपना बड़ लऽ कऽ जाइ छथिन से हँ हँ से तऽ तू ठीके कहै छह जे आब समय बदलि गेल छै जमाना बदलि गेल आब हुए ब्यूटी पार्लरके समय छै सुनही हमर बेटी की कहै छौ रिंकू जइहे साउस सङ्गे ब्यूटी पार्लर हँ हँ लेकिन कनि साउसके मुँह धऽ कऽ रहब कनि पएर ताएर जाँति देबै सेवा ससुरखा करब साउस ससुरके कयलासँ धर्म होइ छै हँ हमर सबके सिखबै छलखिन हन हमर सबके माय सुन दाइ रिंकूके कनि अथी दऽ दियौ तऽ खोँइछ दऽ दियौ तऽ बियाह भऽ कऽ पहिल बेर अपना अङ्गना अयलै हन ने हँ हँ अरे ई अपना मिथिलाके विध छियै ई सब नहि बिसरैके चाही बियाह भऽ कऽ पहिल बेर जे बच्चा अपना घर अङ्गना अबै तऽ तेल सिन्दूर कऽ दियौ हँ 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 नाक तक सिन्दूर कऽ दियौ आ खोँइछ दियौ हँ हँ खोँइछमे चाउर दियौ पाइ दियौ सिन्दूर हरैद दियौ दूभि दियौ हँ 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 खोँइछ दियौ सुन्दरसँ अपना मिथिलाके ई छियै जे बियाह भेलाके बाद जे पहिल बेर अङ्गना अबै छै नव कनिआँ चाहे लड़की हुए चाहे पुतोहु हुए तऽ हुनका खोँइछ देल जाइ छै हँ हँ दियौन दियौन खोँइछ दियौन हँ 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 ठीक छै ठीक छै नीकसँ जाउ बहुत आशीर्वाद यऽ हमर खूब नीकसँ अहाँके सुखी जीवन विवाहित जीवन खूब सौभाग्यवती बनल रहब हँ दऽ दियौन खोँइछ दऽ दियौन